कोन जी या। कोई घर में छी? बौआ कहना मैया धाय कहना। ये तू चुप ना बुढ़िया, तोरा अपने देखैबो नहीं करे हमरा कोई छे। आंटी के बौआ ए कथी कैला गेट ढक ढक अबै छ आँय? बोल ना। पति के पति नहीं केहू गे दाई, चुप ना। के ई आन्हर ह भीख मांगे छी बुआ तू सब? हाँ, हमरा सबके केहू नहीं है। कोई नहीं हते द्वारे भीख मांगे छ। हाँ मैया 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 बौआ गए सुन, देखै छी एकरा घर में ताला मारल है, एकरा घरे कोई नहीं, तोरा आर के भीख लेके हो ना तो चल। देखै छी तोरा दादी के आँखि नु कतौ खसि पड़ि जेतौ, हमरा घरे चल, हम सब कुछ देबो। जेबे चल ना, चल नहीं कतौ डेरो, हम ऑफिस में काम करै छियै, हमरा लग बहुते ढौआ है। दादी ई अंकल कथी कहै है घरे चलेला जैभी? बौआ कहै छै। हाँ। हाँ निमने है। हम ओहन आदमी नहीं छी। अहाँ खाना खैने छी? खाना नहीं खैने छी? चलो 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 हमरा घरे जाओ जाओ, हम पकड़ लै छी। बौआ पकड़ लो दादी के। बाबू बाबू चलो आओ आओ। कनिया कनी गेट खोला ना। के बाबा? हम छी कनिया हम। की बात? हम छी, हम छी केला कर छी ओते? कनिया है हमरा बड़ पैसा के जरूरी भगल त तोरा ले लियो गा। गदैया पैसा के जरूरी भगल त हम ही देखलिया। कहले तोर घर वाला ऑफिस में काम करे छ, तोरा ला पैसा होत त ओइ दुआरे लियो गा। देखी त एकरे पैसा दिया लागी हमर घर वाला ऑफिस में काम करे मेहनत करी ना। देखो त केना बजै छ कनिया। कथि देखो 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 छ कथि बजी कनिया याई? है नहीं दे बढ़ुआ त नहीं दा, बुझलो कि नहीं? एना नहीं करे के बाजे, बढ़ुआ वाला बन गेल छ तू सब। त बन नहीं गेले आय नहीं छला जइया हमरा सब ला ढौआ नहीं घर वाला कमाई छला त लुलु थुतु क के धइने छली सब के दै छली हमरा 5 रुपैया अच्छा एक चक के खाना। हे हमर बुढ़वा सब बाजे तोरा सुन के संहार ने छौना नहीं बाज। हां भेल नहीं बुढ़वा बड़ हमरा के संहार देने नहीं त हमरो बुढ़वा ओइ बुढ़वा के बड़ संहार देनी जा। जब ढौआ के जरूरी त लवली के घर सुझाया सबके ई जे हमरा गोदाम रहा ढौआ के आ छपैत रही मशीन से दैत रही सबके त आओ आवे नी आओ मैया, आओ मैया, ये हमर घर भेलै। अखनी घर द्वार नहीं बनेने छियै तऽ बनेबै लेकिन पक्का के बन जाते बन जाते। आओ आओ बैठू बैठू मैया, आइ जा बैठू बैठू बुआ, आइ जा बैठू गदैया बैठू। के आयल है मर्दवा बैठू बैठू कही। लवली लवली के सब ये? गरीब दुखिया आदमी है, रोड पर मांगे छले आ बुढ़िया के आँखि खोनी देखाए आना रहे त आन्हर या कथु त घरे के लेल आबि लेलिया। पति कथु देलको हुआ? नहीं बात करी बात करे है। देखो वहाँ जैसे है नहीं बाजू कथन जैसे बच्चे घर में जैसे आदमी के लोग। है चुप बे तुम कत्ता सा के आले नहीं आले सो मैया आई जने बैठू चलू घर में आ आ अतिया अतिया बहिन अतिया या ये हमर घर भेल आश्रम घर भेल। आओ हट आओ आओ अते भोजन होते आओ। जकरो नहीं तकरो घर उठा के लई अबे आ बाजू त बाजल बात नहीं बाजा देती। आय अते आओ त अइली कलिया उठे कलियो खाना खिया दे तुम क्या? खाना आप कहाँ है खा ले ले यहाँ तो बर्तन भरा मज ले ले छलिए। बर्तन भरा मज ले तो नहीं हो तो बना गो जो। अब हम अखनी खाना बना वो एकरा सबला देखो छी तो तारा लगबो फिर हमारा दिमाग खराब नहीं कर जो। हमरा घर में कथी कमी है बना अखन तक दालि भात भुजिया आ कनि तिलौरी छान। दालि भात तिलौरी खेबै ने मैया? हाँ खेबै ने बौआ? खाते। अच्छा आ भुजियो कनिका भुजियो काट भुजियो। आराम करबै आराम। हाँ आराम सुति रह एहि पर सुति रह सुति रह एहि पर सुति रह बौआ पकड़। सुत। हाँ, आराम करू, आराम करू। कते दूर से बहुत दूर से आयल छ? हाँ अंकल, हम सब बहुत दूर से अलिया, सब दिन मांगे चांग के खाइ छी। बौआ टेंशन नहीं ले, तोरा 5000 रुपया देबो, लत्ता कपड़ा देबो। हाँ, आ 4 दिन बैठ के खेबे जे त 4 दिन जे बैठ के खिएबो, बुझला? हैं? अच्छा अच्छा बैठ बैठ, हम कनी देखै छी। पोती चलि गेलै, बड़ चिकन आदमी है गे पोती। तू सुत ना आराम से, कहल के रुपया देबै। हाँ हम सुनलियै। गे दैया गे गे जामरी बहुते शैम्पू नहीं मारै छी। लाबि दै छी कोरफुट्टा। मोर कुन मोह कहियो आनि देबो हम हटिया से, बुझले? टेंशन नहीं ले। ये ओहिसँ पहिले कहने छलियै पायल बना देबै 10 भरि के, नहीं कहने छलियै? हाँ गई देखी, हमरा तो ध्यान से छल उतरि गेल। ओहना के ध्यान से उतरि जाब, जानो रूपचना से ढोआ लऽ ले 20-25 रुपया। अगर छौड़ा देते पैसा हमरा आँय देते जाउ न, ओकरा ऑफिस से ढोआ छुटले कहाँ दन। छुटले ये? हाँ। तो बुझै छी हमरा कहैत रही, ओकर परिवार बतियाइत रही है। अच्छा होतै तब जाइ छी हम, तू टेंशन नहीं ले, बुझले? तू टेंशन लै छै तऽ टेंशन से गलल जाइ छै। गलनी मौगी हमरा पसंद ये कुरती नहीं पड़िए, बुझले? मोटो मोटोल आदमी हमरा बहुते नीक लगैए, बुझले? तऽ वैसे तऽ कहै छै अहाँ टेंशन देबो नहीं करू जब नहीं गल। अच्छा ले हम जाइ छी। जाउ आबि सवेरे। कुत्ता सब बढ़ रही हे लइए के यार कोन बहाना बनाए कहबै हमरा परिवार के तबियत खराब है, ढोआ दे जल्दी। बक्स तो तीन कहि गवन बात केला बजे छै गई हैं, बोलू मन खराब के बहाना केला लगेबे? छोरा के ओहनो कहबै तऽ दऽ देतै। हाँ दऽ देतै तऽ नहि देतै? जा जा दौड़ ले जा। दिमाग खराब करी। चुकुंदर ला लेब 2 किलो बाजार में से। अनार आनि देबो अनार। तब न मोटाबे तऽ अपने गाछी में मोटाई है। अच्छा ले जाइ। हाँ जाओ। हमर घर वाला तऽ हीरा है हीरा, कनिको लेट जाइ छियै तऽ मुँह के खीबऽ लगे है। सुति रहली सब, सुति रहली क्यों उठ जा? कते झूठा नोच दे के दादी से सामान लिए के हो, जल्दी लिया, जल्दी निकल। ठीक। ये दैया ए के छै तो सब? हाँ दाइ पोती छी। कतऽ गेल छलियै नी? ओनाहिते आयल छलियै। ओनाहिते करै आयल छलियै? के सब छै तो सब? हम सब भैया भिखारी छी, भीख मंगायल छलियै। भीख मंगायल छली? रूपचन भैया? हाँ अही भैया करे देलकौ? ई सब सुतल है। सुतल है? कथी है ई? नहीं कथू है। हैं? नहीं कथू है। हेलो निकल तो। हाँ? कथी? नहीं कथू है। निकल ना। हैं? जखने पचका देबो। ये दई रे रूप चल रे रे दौग दौग घर लूट लड़का जाके सोना चाली ने जमाई जमाई रे दौग ना रे अरे दौग ना रे मर गेले घर में 5-4 किलो धोक रुक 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 जखने हम भोग देबो। भैया हम सब चोर नहीं छी, हमरा सबके देलकैया। हाँ बौआ हाँ देलकैया उ बौआ मोबाइल अब ढौआ। हे तोरा यहाँ इखोर हो त मोबाइल केना देलको, केना चलेबी त मोबाइल है? पोती के चल वाला देलकैया। पोती के कहाँ देलका? देलको त ठिकै जब रे यार रे है चलो बजर गिरो ढोक देलको त केना वाला कर है बुढ़िया चल लेबो नि कि नै यार उहो यो आँख निकाल लेबो जो कनि कनि नै रहतु नै तकबे है चले नि यार रे रुटा दौग रे रे घर लुटल के रे रे दौग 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 पर यो हल्ला करबा नहीं त काला ई सब तू राख ला, हम सबके जाइता। ए उ राख लिया टोंग तोड़ कथी है? कल मार छकरा सबके मारे छी के अखने टांग तोड़ के छा? केकर मोबाइल है? जमा के हमर मोबाइल है ले ई चानी के करे कनिया से कहत हम ई हमर है। सब चोरा के खोइछा में लग हो गेल छल भाग मंगलसूत्र हमर मंगलसूत्र यो देखो ना यो छो यो ओकरे मार के यो आ ई तोहर उठियो चलू हैं ई सब देखिता देखिता बुढ़िया के हन हवा भैया नहीं मारा तो हम पुलिस के हवाला करबे, जाने कराबे सी मर्दबा कराबे हमरा अनजान आदमी के घर में घुसा ले लगा। आ तो का है नहीं छियै अन्हार आय गेदा अरे मैया अहाँके बूढ़ देखलियै, आँखि आन्हर देखलियै तऽ हम घर में पैसा ले लिअ आ एक गरम करै छी आँय चोरी करै छी कहू तऽ। बौआ चोरी करै छी पेट के लागी आ पोती के लागी आरो कथू लागी नहीं। बजी छी से लाज नहीं लगैया आँय पेट पाले लोग चोरी करतै कि लोग मेहनत करे? कते बढ़िया भीख मंगे छी आँय हमरे जुड़ते तऽ हमही 500-1000 टका पठेती, एहने दोसर घर में जेबै तऽ 50-100 देते। चोरी केला से पेट भरतै आँय से कहू तऽ। बौआ हे लोभ लागि गेल, गलती भऽ गेल। हाँ तऽ लोग के विश्वास तोड़ के धऽ देबै आँय, हमर घर वाला विश्वास पर माया धरे के तऽ घर में घुसा ले लगा आ चोरी धंधा करै छी आँय। देखू मैया हम अहाँके गोर लागे कहै छी, यदि अहाँके समस्या है तऽ मेहनत कऽ के खाओ, नहीं तऽ देखियौ अभी मारी लाउ कनि। अखने हम दुनू टांग तोड़ देबै तो कनि हट न यस। आ छोड़ि दऽ डमरू है छोड़ि दऽ। बौआ जाइ छी कामे कर। गोर लागे कहै छी ला हम ई लिअ। न्याय खाइ ला बच्चा भऽ के चोरी करै छै लाज नहीं होइया? खाइ ला लिअ, खाइ ला ले, ले बुआ ले धर खाइ लिअ, लेकिन केकरो घरे चोरी नहीं कर, नहीं तऽ जान मारि देतौ चोरियो दोसर। कऽ लेलही तऽ देखी केना माया दरे लगल पैसा देलक तेना दोसरो दूरा पर जेबही चोरी धंधा नहीं करबही आ शहर दे मुँहे मांगि लेबही तऽ 1500 रुपया देतौ। सब देत मैया सब देत। आ ई आन्हर भऽ कऽ ई नांगर भऽ कऽ लूल भऽ कऽ जे ई भीख मंगै छै चोरी करै छै आदत छोड़। ए ओहि दिना आयल रहै ये ना ये ना चल ये ना ये ना आ उहो जे चोरी धंधा करलकै उहो टांग तोड़ देले छै ये ना ये ना चले उठा पुठा कऽ लऽ गेली घरे। हम एहन काम नहीं करबै बौआ। हाँ, एहन काम आइ दिन से नहीं करब से बात बुझलू। आ धिया पुता के सेहो नहीं करबै ओहन काम। जाओ खोलि दऽ खोलि दऽ खोलि दऽ। हम ई सब चीज सब जाय दै छी नहि तऽ चुप छथि। जाओ। बेइज्जत बेइज्जत कर देती कथी कहलक छोड़ दे खरी सब कहि के बात मन। हम पहिले तऽ कहैत रहै छी अहाँके। माय के उम्र के छलै माया लागि गेल। छोड़ दे बूढ़ सूढ़ छलै हे हम एलियै एगो काम से। कथी कह ना? कहले 25,000 रुपैआ दीते। 25 करी तोरा हम 50,000 देबऽ, तू एते बढ़िया टाइम पर चलि अला, सब हमर घर गहना सब सामान बेचा। पूरा जखन लऽ अखनी जेतौ। भैया नहीं अइतै तऽ घर के सब चीज लूट के लऽ जेतै। ए ऑफिस सब छलै देख लिअ लाचार माया लागि गेल। आइ दिन से एहन आदमी पर विश्वास करतै। बड़ बड़ लीला रहै हे, कोई कन्हा बनि जाइ है, कोई लेलहा भऽ जाइ है, आ रहिनी के कोई पंडित जी बनि जाइ है, कोई बाबाजी भऽ जाइ है, जोगी के भेष धऽ लै है, गोपीचंद जे रहै हौ। पाइ ठकेला ना। बड़ बड़ चोरियो कऽ लेने देखली। आब अनजान पर विश्वास नहीं करबै हौ बाबू।